तऽ अपने सब देख सकै छियै कि जतेक बेर ई साँस लऽ रहल छथि, शरीरपर जे जयन्ती छनि ओ साँसके माध्यमसँ ऊपर जाइ छै, बालू नीचाँ अबै छै, जगह जगहपर जयन्ती छै। आओर शरीरके 10 दिन जे छै से एहिना एहि स्थितिमे रखनाइ हमरा लगैए जे ई कोनो भगवतीके अपन असीम अनुकम्पा हेतनि, तकरा बादे जे छै से एहन तरहक संकल्पके पूर्ति कयल जा सकैत अछि। हालाँकि मिथिलामे एकसँ एक साधक होइत भेला है आओर साधनाके कोनो अन्त नहि छै आओर साधकके सेहो कोनो अन्त नहि छै। 11टा कलश लेबाक अइ, 108टा कलश लेबाक अइ, तऽ ई बात जखन अहाँके कहलथि तऽ अहाँ सब मना नहि केने रहियनि जे ई? हमरा कहलकै माताजी हम अबकी बार 111 कलश लेब। तऽ हम मना केलियै जे बेटा अबरी तोरा पार नहि लगतौ, अबकी बार नहि कर। तऽ हमर बात नहि राखलकै, कहलकै हम करब तऽ करब। अगिला साल रखलहुँ 11 कलश ओहि जगहपर, तऽ अबकी बार रखब 111। जय भगवती। अपने सब देख रहल छी मिथिला मिरर और हम छी ललित नारायण झा। दुर्गा पूजा 2024 में हमरा सब छी और सगरे जे छै से गामे गामे वातावरण भक्तिमय छै आओर सगरे दुर्गा सप्तशतीसँ लऽ कऽ भगवतीके आराधना पूजा तमाम गाँवे गाँवे अनुगुञ्जित भऽ रहल अछि। जखने दुर्गा पूजाके समय अबैत छै तऽ ताहिमे एहन एहन भक्त सब हमरा सबके देखना जाइत छथि जिनका लोकनिक जे साधना छनि ओहि साधनाके देखि कऽ सुनि कऽ हमरा सब अचम्भित रहि जाइत छी जे किछु एहनो भऽ सकैत छै। हमरा सब दरभंगा जिलाके घनश्यामपुरके गलमा धाममे छी। बड़ा उत्कृष्ट एकटा ई जगह, रमणीय आओर भक्तिभावसँ परिपूरित ई जगह, आओर ओहिमे एकटा 20-21 सालके युवा छथि जे अपना छातीपर 108 गो कलश राखि कऽ पूरा शरीरपर, पूरा खास कऽ गर्दनिके नीचाँ आओर जाँघ तक पूरा शरीरपर जयन्ती जन्मा रहल छथि। जयन्ती जनमि गेल छै आओर 108टा शरीरपर कलश। ई सुननाइ हमरा लगैए जे अपना आपमे ई एकटा बहुत विरहगर, जहन अहाँसभ सुनैत हेबै या सुनि रहल हेबै तऽ ई एकटा प्रश्न मोनमे अबैत हैत जे आखिर केना। हालाँकि ई हिनकर पहिल बेर नहि छनि। हमरा सब पछिलो साल बहुत जगह घुमबाक कोशिश केलहुँ जे भक्त सभक जे किछु चमत्कृत करैवला जे काज सब छनि तिनका सबके देखाबी, आओर ई दोसर साल हिनकर छनि। एहि युवाके 21-22 साल बमुश्किल ओ युवाके उम्र हेतनि। पूरा आसपासके जे लोक छै से एहिठाम आबि रहल छथि आओर एहि मिथिलाके बेर बेर हमरा सब कहै छियै जे ई शक्ति प्रधान जगह छै, जाहिठाम तमाम तरहक तन्त्रसँ लऽ कऽ शक्तिके जे उपासक सब छथि से विद्यमान छथि। बगलेमे हमरा सब भगवतीके कसरौर जनैत छियनि, तऽ ई पूरा जे प्रक्षेत्र छै, जे क्षेत्र छै से तन्त्र साधनाके बहुत पैघ केन्द्र रहलैक अछि। आओर ओहनमे जँ भगवतीके एकटा युवा साधक हमरा सबके भेट रहल छथि तऽ कोनो आश्चर्यवला बात नहि। हमसब चलै छी ऊपरमे आओर किछु बातचीत करबाक कोशिश करैत छी। ओहिमे जे साधक छथि तिनकोसँ, हुनकर परिवारके जे लोकसब छथिन तिनकोसँ हमरा सब बातचीत करब आओर जानबाक कोशिश करब जे ई साधनाके पाछाँके की काज, की कारण छै, किएक जे छै से एतेक नमहर संकल्प, आओर जे संकल्पके सोचि मात्रके जे छै से हमरा लगैत अछि जे ई सोचनाइ अपना आपमे एकटा बहुत भिरहगर अद्वितीय बात भऽ सकैत छै। आओर ताहि चीजके आइ 4-5 पूजा जे छै से सम्पन्न हुअ जा रहल छै आओर क्रमवार एहिठाम जे लोकसभ छथि से सेवामे लागल छथिन। हमरा सब प्रायः ओहि जगहपर छी जाहिठाम ई साधनामे छथि, साधनामे लीन छथि, आओर जानि सकै छियै जे ई कोनो बड़ पैघ साधके मात्र एहन तरहक चीज सोचि सकैए। आओर प्रायः ओना तऽ तीथके एहिबेर थोड़ेक हेरफेर छै, चूँकि अष्टमी आओर नवमी एक दिन पड़ि जाइ छै तऽ चौठ जे छै से 2 दिन पड़ैत छै, ताहि दुआरे 5 दिन प्रायः कम सब जनै छियै, 3 4 5 6 7 पाँचम दिन छै तिथिके हिसाबसँ, जे उल्टा पुल्टा छै ओ तऽ छै। ये 5 दिनसँ अनवरत एहि रूपे रहनाइ आओर ताहिके बाद शरीरमे बजबाक स्थितिमे ई नहि छथि वा बाजियो सकै छथि तऽ हमसब कोशिश करब जे हिनकासँ नहि बजाबी, कारण 10 दिन अहिना रहनाइ, नहि कोनो चीज ग्रहण केनाइ, नहि कोनो चीज त्याज केनाइ, ताहिमे सेफ कतेक सुखाइत हेतनि। ई सोचि मात्र सोचल मात्र जा सकैए। हिनकर माताजी छथिन। की शुभ नाम भेलै अहाँके? हमर नाम भेलै श्यामा देवी। तऽ ई पछिलो साल केने छलाह है पुत्र एहन तरहक? ओ पछिला साल कएटा कलश रहनि? 11 कलश। पछिला साल? हँ, एही जगहपर। हँ, एहीठाम। हिनकर नाम की छनि? सुलिन्दर चौपाल। सुरेंद्र चौपाल। उमर कतेक हेतनि? उमर 22 साल। हँ, 22 साल। तऽ गामे पर रहै छथि कि कतहु औरो नौकरी? देखियौ, गरीब छी, गरीबके बेटा छै, गरीब छी। जहाँ भी एकरा कोनो काम लगै छै तहाँ भी मजदूर कए लै छै। हँ हँ, मजदूरे छी। गरीबके बेटा गरीबे नहि तऽ नहि रहै छै, मजदूर छी। तऽ ई एहन तरहक बात केना मोनमे एलनि जे हमरा शरीरपर जयन्ती जनमेबाक अइ, 11टा कलश लेबाक अइ, 108टा कलश लेबाक अइ? तऽ ई बात जखन अहाँके कहलथि तऽ अहाँसभ मना नहि केने रहियनि जे ई? हमरा कहलकै, माताजी, हम अबकी बार 111 कलश लेब। तऽ हम मना केलियै जे बेटा, अबरी तोरा पार नहि लगतौ, अबकी बार नहि कर। तऽ हमर बात नहि राखलकै। कहलकै, हम करब तऽ करब। अगिला साल रखलहुँ 11 कलश ओहि जगहपर, तऽ अबकी बार रखब 111। अच्छा, तऽ एहिमे 108 नहि, 111टा कलश छै? 111 छै, हँ। बियाह तऽ भऽ गेल छनि? शादीशुदा नहि छै, नहि, शादी नहि, शादीशुदा नहि छै। आ हिनका पापाके नाम पुछबै? हँ, किया नहि पुछबनि। की नाम छनि पिताजीके? हिनका पापाके नाम धनेश्वर चौपाल। ओ कतऽ छथि? छथि एहिठाम? अच्छा, बाहर गेला। तऽ अच्छा, एकटा चीज आओर कहू कि मतलब ई धर्म कर्म जे छै से कते दिनसँ हिनका मोनमे एहन तरहक बात? मोनमे हिनका कुछो नहि छै। हिनका मोनमे इएह छै जे माताके हम सेवा करब। हँ, अपना खुशीसँ, खुशीसँ अपना माताके सेवा करब, इएह धर्म कर्म छै। आओर कोनो बात विचार नहि छै एकरा। एहि दुर्गा पूजाके 10 दिन जे छै, 10 दिनके बाद जे सालके आओर 355 दिन छै या अन्य जे समय छै, ताहिमे नॉर्मल आदमी जेना रिएक्ट करै छथि, नॉर्मल आदमी जेना हिनकर बात विचार रहै छनि, सामान्य आदमी जेना हम अहाँ छी तेना? हँ, तेना रहै छै तऽ कनि हल्का रहतै। जब अन्न ग्रहण नहि करै छै तऽ हल्का रहतै। नहि नहि, हम किछु आओर पूछि रहल, हम ई कहि रहल छी जे आन दिनमे पूजा जेना एखन अभी कलश दशमीके बाद जे छै से फेर जहिना ओहिना रहतै जेना हम अहाँ छी, ताहि सोचमे कोनो परिवर्तन नहि ने जे मतलब सालो भरि धर्मे कर्मे करब या फेर? नहि नहि, से सब नहि रहतै, नहि। एकरा अपना मोनक बात छियै। अपना मोनमे जे एकरा रहतै जे हम ई चीज करब तऽ ई चीज करतै, बुझलियै? एकरा मोनक बात छै। मैयाके पूजा कोइ कोइ करै छै, सबके बुते आ एकरोसँ आओर वीर हेतै, हेतै ने? जे करैवला रहतै से एकरोसँ आओर वीर रहतै, कए सकै छै। तऽ अपने सब देख सकै छियै कि जतेक बेर ई साँस लऽ रहल छथि, शरीरपर जे जयन्ती छनि ओ साँसके माध्यमसँ ऊपर जाइ छै, बालू नीचाँ अबै छै, जगह जगहपर जयन्ती छै। आओर शरीरके 10 दिन जे छै से एहिना एहि स्थितिमे रखनाइ, हमरा लगैए जे ई कोनो भगवतीके अपन असीम अनुकम्पा हेतनि, तकरा बादे जे छै से एहन तरहक संकल्पके पूर्ति कयल जा सकैत अछि। हालाँकि मिथिलामे एकसँ एक साधक होइत भेला है आओर साधनाके कोनो अन्त नहि छै आओर साधकके सेहो कोनो अन्त नहि छै। पूरा आसपासके जे समाज छै, जे लोकसभ छथि, चाहे केओ रहथि, एहि जगहपर आबि रहल छथि आओर एहि बच्चाके जे अद्वितीय काज छै, जे अद्वितीय संकल्प छै, तकरा देखबाक लेल लोक एहिठाम आबि रहल छथि आओर बहुत बहुत दूरसँ लोकसभ आबि रहल छथि। हालाँकि एहि बीचमे हम दिल्लीमे छलहुँ हेँ आओर लगातार एहिठामके समाजसभ हमरा फोन करै छलथि हेँ जे हमरा गाँवमे एहन तरहक एकटा साधक साधना कऽ रहल छथि, सोचि रहल छथि, तऽ ओहिमे अहाँसभ आउ आओर एहि चीजके पूरा देश दुनिआँके देखायल जाय। तऽ पहिले कहलहुँ हेँ जे एहि जगहपर नहि साधकके कमी छै आओर नहि साधना स्थलीके कमी छै। भगवतीके एकसँ एक साधक छथिन आओर एहि बालकके माताजी सेहो कहलखिन हेँ जे भऽ सकै छै एहि हिनकोसँ नमहर केओ साधक हेथिन, मुदा जहिना भगवतीके महिमाके कोनो अन्त नहि छनि, तहिना हुनकर भक्तके सेहो कोनो अन्त नहि छनि। आब जानि सकै छियै जे खास कऽ दू तीन टा चीज जे बच्चाके कहलथि हेँ जे मेहनत मजदूरी करै छै आओर बिल्कुल मजदूरी कऽ कऽ अपन गुजर बसर करै छथि आओर ताहिके बाद अगर एहन तरहक सोच युवामे जीवि रहल छै तऽ हमरा लगैए जे सनातनके ई बड़ पैघ एकटा संवाद भेट रहल छै जे बहुत गोटा जे सनातनके, एहि धर्मके, एहि संस्कृतिके तोड़बाक, खण्डित करबाक जे व्याभिचार या हुनका लोकनिक जे कुचक्र छनि, तऽ तकरा हमरा लगैत अछि जे ईसभ एहन एहन जे युवा छथि, जे साधक सब छथि, जे भगवतीके भक्त लोकनि छथि, से सब एहि बातके खण्डित करै छथिन जे सनातन सब दिनसँ सर्वोपरि रहलैक अछि। आओर सनातन सब दिन जे छै से अहिना ओकर यश पताका अहिना लहराइत रहतै। जेना अपने सब देख सकै छी जे एहिमे 111टा कलश एहिठामसँ ऊपर तक हमरा लगैत अछि जे करीब 30 फीट ऊपर तक, आओर ओहिके ऊपरमे विराजमान छथिन बजरङ्गबली। तऽ भगवती पूजा 2024के हमरा सभक ई शुरुआत एहिठामसँ रिपोर्टिंगके हमरा सब कऽ रहल छी आओर उम्मीद करै छी जे एकटा बेहतरीन, एकटा निस्सन साधक आओर एकटा निस्सन साधनाके एहि गाथा के सङ्ग अपने लोकनिसँ तहिया विदा लेब। अन्तमे पुनः एक बेर कहैत जे ई जे जगह छै गलमा धाम, एहि गाँवके नाम छै जे दरभंगा जिलाके घनश्यामपुरमे अबैत छै। तऽ अहूँ सब जँ एहि जगहपर आबऽ चाहैत होइ तऽ निश्चित आउ। बहुत सुन्दर, बहुत रमणीय वातावरणवला भगवतीके भक्तिपूर्ण या फेर कही जे आशीर्वादित करैवला ई जगह छै, जाहि जगहपर अहाँ सब आयब तऽ सुकून देत जे नहि कने काल एहिठाम रुकी एहि जगहपर, कारण जतेक रमणीय ई जगह लागि रहल छै ताहिमे एहि बच्चाके जे उत्कृष्ट अनुष्ठान छै, एहि अनुष्ठानके पूर्तिके लेल सेहो हमरा सब भगवतीसँ कामना करैत छियनि जे निर्विघ्नतापूर्वक जहिना 5 दिन सम्पन्न कयलनि हेँ तहिना 5 दिन आओर सम्पन्न कऽ कऽ आओर जे संकल्प छनि तकरा पूर्णाहुति करथि। सहयोगी सरोज मिश्रके सङ्ग ललित नारायण झा अपने लोकनिसँ एतहिए विदा लेब आओर उम्मीद रहत जे मिथिलाके एहने जे चमत्कृत करैवला अद्भुत, अतुलनीय आओर अविश्वसनीय जे चमत्कार सब भऽ रहल छै ताहि जगहपर जाइ आओर ओ समाचार, ओ चीजके दर्शन अपने लोकनिके कराबी। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार, जय भगवती। Tufcon XT600 HCR TMT Rebar। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।